अहाँके जाड़के बहुत महत्वपूर्ण चीज कथी बनबै छियै माँ? बगिया। बगिया। देखियौ खाइ छै ने जाड़के नहि। बगिया अखन देखियौ अहाँके 6-7 टा बनलैए। देखियौ हैया माँ, एकरा बेचो सकै छी ने? बगिया लेब, बगिया बगिया लेब, बगिया। सबके दे बाल बच्चा तऽ ओ दूधवला बगिया बना कऽ पुसौटमे बेन परसै छै। तहन बच्चा होइ छलै? बेन परसै छलै, बच्चाके पुसौट होइ छै, बच्चेके सेकल जाइ छै। ओ गाल जे सेकाइ छलै? हँ। तऽ बगिया से गाल सेकाइ छलै? हँ। ओ दूधमे अहाँके बगिया पड़ि गेलैए। देखियौ हैया बगिया अहाँके ऑलमोस्ट बनि गेल छै। ई पूरा कम्प्लीट हेतै, एकरा खेबै, स्वाद बतायब, तकर बादे हम जायब। एक नंबर छलैए। दू तरीकाके बगिया होइ छै, ए पी एल बगिया, बी पी एल बगिया। तऽ गरीबी बड रहै, बगियो एकटा मिठाइए रहै ने, ओहिमे गुड़मे धऽ दै चाउर उसैन कऽ। पहिले लोकके जमीन जथा रहै छलै, पाइ नहि रहै छलै, से वला बात। जमीनो जथा सेलेक्टेड लोक लग रहै छलै, तऽ बगियाके इम्पोर्टेंस बड्ड रहै। बगिया मतलब भऽ गेल अखन राजमलाइयो राजभोग सब बहुत आगा। एह राजभोग अमृत कहि दियौ से। अहाँ अमृत बुझू, ठीक कहलियै। समस्त मिथिलावासीके हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटाके अहाँके अपन पेज, अपन चैनल मिथिलांचल व्लॉग्स पर। और अखन भोरे भोरे उठलहुँ हेँ, ठंडा बड्ड छै आ एहि जाड़के कहै छै पूस, और पूसमे मिथिलांचलमे बगिया बनबे टा करै छै। तऽ मम्मी अखन बगिया बना रहल छलियै, कहलियै जे उठे बगिया बनै छै। 9:15 बजै छै, आरामसँ सुतल रही, लेकिन उठलियै आ बगिया देखबै छी। अहाँके जाड़के बहुत महत्वपूर्ण चीज कथी बनबै छियै माँ? बगिया। बगिया। पूसमे खाइ छै ने जाड़के नहि। पूसमे, पूसके बहुत महत्वपूर्ण चीज भेल बगिया। देखियौ हैया ई माँ कथीके छै? चाउरके आटाके बनै छै। ई चाउरके आटा सानल अइ। देखियौ बगिया शुरू भऽ गेल छै बननाइ। एहिमे गुड़ भरि कऽ, अंग्रेजीमे बुझियौ तऽ स्टफ, गुड़ एहिमे भरल जेतै। देखियौ देखियौ, ई दूधेमे होइ छै माँ? नहि, दूध पानि दुनू होइ छै। दूध पानि मिलायल छै। ई दूध पानि मिला कऽ लोहिया चढ़ल छै। दूधमे छै ई खाली बगिया। और बगिया मतलब हमसब बचपनमे सेहो दादी बनबै छलखिन हेँ खूब, जहन खूब छोट रहियै। तऽ आब दादी भऽ गेलखिन बूढ़, तऽ मम्मीके भेटलनि हेँ दायित्व, मम्मी बनबै छथिन। दादी छथिन ने? दादी राँची गेल छथिन एखन। देखियौ ये घूमै फिरै ये गुड़ भरलखिन। देखियौ कते बढ़िआँसँ एहिमे एकटा गोल कऽ कऽ चिपटा कऽ देलहुँ। ई बगिया खाय लए लोकसब एकदम मारि केने रहै छलै पहिले। आब तऽ कनिक बुझबो नहि करते, आब तऽ लेज कुरकुरे पर जीवन है, बगिया तगिया सब बर्बाद हो गया। क्या कहते हैं, दूध देखियौ कते नीक छै। देखियौ अहाँ चक्कू लऽ कऽ कटिंग करै छै, कान्ही बनबैत रही तेना गुड़के काटि काटि कऽ। भेलीवला गुड़ छै ई, गोलका भेलिएवला है ने, भेलीवला गुड़। ई दूध है अहाँके उसना रहल छै। पानि दूध फेंक देत बाहर? नहि, दूध छै। एहिना पूरा दूध है एखन ई, एहिमे एखन पानि नहि मिलायल गेल छै। पानि नहि देल जेतै, पानि वाला अलग होइ छै, गुड़ आ पानि। ओ ई दूध वाला है? हँ। पहिले वाला पानि के नाम कंफ्यूज कऽ देबै ने लोकके अहाँ। पानि वाला ओहि कात दै छियै बर्तन। ओ दुनू रंग के बनतै ने, तऽ पानि वाला भेलै बीपीएल आ ई दूध वाला भेलै एपीएल। दूध वाला लोकके पहिले होइ छलै बड़े धनिक लोक सबके दे बाल बच्चा, तऽ ओ दूध वाला बगिया बना कऽ पुसौटमे बेन परसै छै। तहन बच्चा होइ छलै? बेन परसै छलै, बच्चाके पुसौट होइ छै, बच्चेके सेकल जाइ छै। ओ गाल जे सेकाइ छलै? हँ। तऽ बगिया से गाल सेकाइ छलै? हँ। ओ जे धिया पुताके हाथ पैर मुँह नहि फाटै छलै ताहि दुआरे। ताहि दुआरे से कान का मुँह फाड़ि देलहुँ। सेक कऽ फेंक दै छलै आ लोकके अपन दोसर दूधवला बना कऽ परसै छलै। पानि वाला फेका गेलै, दूध वाला परसा गेलै। बगिया अखन देखियौ अहाँके 6-7 टा बनलैए, बनि रहल छै। आओर देखियौ ई जे छै बगिया, तऽ बगिया बनि गेलै। दुआरे जे भेली वाला गुड़ होइ छै, एहि पर हमरा ध्यान रहैए हरदम। ठंडा मे चीनी तीनी छोड़ि देबै, चीनी ओनाहे कम खाइ छै, लेकिन गुड़ दै छी। माय, बगिया हमरा सब ओते नहि बनतै ने? बनतै, बनतै कोनो मन। हमरा कहतै बगिया बनबै लए तऽ हम एना कऽ रसगुल्ला जेना बना देबै, एहिमे कनिटा गुड़ भरि देबै एना कऽ, बस ई भऽ गेलै बगिया। देखियौ, तोरे आंसर बना दियौ, बगिया भऽ गेलै हमर। हमर बगिया देखियौ, बोगला जेना लगै छै। आ मम्मीके बगिया है, देखियौ बगिया देखियौ। ई पूसमे मिथिलाञ्चलमे बनबे टा करत, बहुत प्रसिद्ध छै। आओर कहियासँ बनमे बहुत बहुत दिनसँ बनैत रहै छै, बहुत पुरान। अहाँ बच्चामे खेने छियै खूब? अहाँ सबके तऽ आओर कुरकुरे फुरकुरे नहि रहत, बगिए पर जीवन खिंचाइत। बगिए पर किया, ई नारियल वाला बिस्कुट रहे। नारियल वाला बिस्कुट रहे, मॉर्टन चॉकलेट रहे। मॉर्टन, मॉर्टन। हां, मॉर्टन चॉकलेट भेटे, नारियल वाला बिस्कुट भेटे। देखियो हैया माँ एकरा बेचो सकै छी ने? बगिया लेब, बगिया, बगिया लेब, बगिया। एरकोच सब जहन बेचै छै लोक सब, सब चीज बेचै छै। हम अगर एरकोच बेचऽ सखी लागी, बहिन हमरा बाटे। पोखरि में 10 ट्रक एरकोच छै, एनाहे बेच सकै छी हम। दूध में अहाँके बगिया पड़ि गेलैए, देखियौ भैया बगिया में देखियौ ने, देखियौ भैया बगिया अहाँके अब बनि रहल है। अल्टीमेट चीज होइए ई, लाजवाब एकटा चीज अपना आप में बगिया। देखियौ, और एक आदमी पानि वाला बगिया सेहो बनतै। ई पानि चढ़ल छै, पानि वाला बगिया। ओहियोमे छै चारिटा देल छै। अहियोमे चारिटा देल छै। नहि रुकू, हम देखबै छी अहाँ सबके। ई दूध वाला बगिया, ई पानि वाला बगिया, इहो देखियौ भैया। सब बनबै छै। सब बनबै छै। केओ तीसियो दऽ कऽ बनबै छै ने, भरि दै छै तीसी, कुर्थी दालि। दूध वाला देखियौ, दुनूमे छै। ई बेसी नीक हेतै ने माँ, दूध वाला? दूध कहबे केलहुँ जे ई भऽ गेल हाई हाई क्लास आ ई भऽ गेल लो क्लास। मतलब ट्रेनमे अगर बुझबै आ नहि तऽ फ्लाइटमे बुझबै छी सेहो, आ ट्रेनमे सेहो sleeper class, first A C, normal flight हिसाबसँ नॉर्मल, बिजनेस क्लास, बुझि गेलियै? एना छै। एखन ई बगियाके, बगिया अहाँके ऑलमोस्ट बनि गेल छै। ई पूरा कम्प्लीट हेतै, एकरा खेबै, स्वाद बतायब, तकर बादे हम जायब। बुझलियै? कनि देर आओर लगतै। देखियौ, ई दूध गाढ़ हो गेलै खोआ जेना, तऽ ई एकदम मतलब हाई क्लास बगिया। ओ पानिवला हेतै भऽ गेल, लेकिन ओ हम खायब नहि। हम खायब तऽ इएह खायब। दू तरहके बगिया बनि कऽ तैयार भऽ गेलै। ई अहाँके पानिवला अइ, तऽ बी पी एल कोटा, गरीबी रेखा, आओर ई दूधवला। एहिमे की हेतै, ई खोआ टाइप पर सेहो भऽ गेल छै। ई बेसी टेस्टी हैत हमरा जे बुझाइए। तऽ ई हम अहाँके लै छी, दूटा लेब, बेसी नहि खायब, ओहो झंझट छै, बेसीमे झंझट छै। ओ निकालैयोमे दिक्कत भऽ रहल छै। देखियौ, दूटा बगिया मात्र। देखबै छी खा कऽ केहन छै, स्वाद बतायब। जाड़मे अहाँके कहबे केलहुँ हेँ जे पूसमे मजा लागै छै कि जे खोआमे लपेटि कऽ स्पेशल बगिया है। ई शुद्ध आनन्द लऽ रहल छी। खेबै तऽ बेसियो, एखन दुएटा देखेलहुँ हेँ। बताउ जे ठण्डामे अहाँ सब ओतऽ बगिया बनल है कि नहि बनल है, तऽ खेलहुँ हेँ कि नहि सेहो बात। एक नम्बर छलैए। दू तरीकाके बगिया होइ छै, ए पी एल बगिया, बी पी एल बगिया। जी, बगियाके इम्पोर्टेंस पर किछु टीका टिप्पणी दियौ। बगिया जे छलैए, जे मतलब पूसमे बनै छलै अखनके टाइममे, तऽ अखन तऽ आब तऽ ओकर ओ इम्पोर्टेंस नहि छै जे अहाँ सबके टाइममे रहै। हमरो सबसँ पहिने अहाँ सब बेरमे इम्पोर्टेंस नहि रहै? रहै। हँ। लेकिन ओकर कारण रहै कि जे देखियौ, पहिने तऽ गरीबी बड्ड रहै। बगियो एकटा मिठाइए रहै ने, ओहिमे गुड़मे धऽ दै चाउर उसैन कऽ। पहिले लोकके जमीन जथा रहै छलै, पाइ नहि रहै छलै, से वला बात। जमीनो जथा सेलेक्टेड लोक लग रहै छलैए ने, आम लोक लग नहि रहै छलैए ने। आ पैसा, पैसा तऽ केकरो पैसो लग नहि रहै छलै। पैसा तऽ हम अपन बाबूके देखने छियनि जे हमसभ जाइ छलियै, धियापुतामे रहियै तऽ डुमरी जमीन रहै, ओतऽ रातिमे रहियै, ओतहि कटेलहुँ। 4 बीघा जमीन रहै डुमरीमे ने, तऽ ओकरा से दाउन पाउन करा कऽ सभटा रखी। तऽ एक हमरा याद अइ, एक बेर 31 रुपैए बोरा धान भेलै, एकदम ओहिना याद अइ। तऽ ओहिठाम बाबू जाथिन तऽ जुटि जाइ लोक, तऽ ओसभ अपभ्रंश भाषामे कहलकै जे पूछा खेसारीके दालि से कहू मालिक, 31 रुपैए बोरा, एते महग केना लोक खायत? वाह, मतलब चाउर 31 रुपए? धान 31 धान, रुपए बोरा। ओ जे- बोरा मने 2 मन। हँ। ओहिमे समय पहिने किलो नहि ने रहै, शेर रहै। हँ, 80 किलो। 80 शेर। 80 से मतलब 70 किलो शेर हेतै। मने भेलै करीब करीब 17 किलो। हँ, कनि कमे हेतै। ओहिके 5 किलो लगभग। कमे हेतै। हँ, तऽ एते महगी रहै ओहि समयमे, तऽ बगिए भेलै तऽ ओ बुझाइ अनूप भऽ गेलै। हमरा सबके अपन याद अइ जे भैया आयल रहथिन एक बेर, जोगबनीमे रहथिन पोस्टिंग, तऽ नारङ्गी लऽ कऽ एलखिन, तऽ एकटा हिस्सा भेटल, से बुझाय जे की अनमोल अइ जे एकटा नारङ्गी भेटल। ई गरीबी रहै, तऽ बगियाके इम्पोर्टेंस बड्ड रहै। बगिया मतलब भऽ गेल अखन राजमलाइयो राजभोग सब बहुत आगा। ए राजभोग अमृत कहि दियौ से। अहाँ अमृत बुझू, ठीक कहलियै, अमृत। कियाकि आब तऽ जखन जे मोन, जे लोकके पाइ छै, जे मोन भेल से कीन। आब तऽ इएह बुझि लिअ जे रहिका जे सेब, हमरा याद अइ जे जहन हमसब पैडिल पर चढ़ैत रहियै साइकिल मे, साइकिल, मधुबनी जे तऽ बाटा चौक लग एकटा बुढ़वा रहै सेब बेचे, एकेटा सेब आ अथी सेब ओहि समयमे नहि कहै, ओहि समयमे सेव आ नारंगी नहि कहै, ओहि समयमे समतोला। आ बस स्टैंडमे सेहो बेचै औरत सब, समतोला लेबै यौ समतोला, दरभंगा एहि सबमे। तऽ ओ जे मांगऽ जे कहै जे आधा किलो, जहाँ ने कहियै जे बुढ़वा हौ से सेव दए तऽ आधा किलो, चाहे समतोला आधा किलो, समतोला दए तऽ आधा, तऽ सबसँ पहिने ओकर प्रश्न रहै जे बौआ के बीमार है? लोग बीमारे लोग फल खेतै, फल खेतै, नहि तऽ फल कतऽसँ? आ आइ फल मतलब पहिले तहन दवाई के रूप में भेलै। दवाइए भेबे केलै। फल खेता मतलब दवाई, बीमार छथि तक बीमार छथि तैं हुनका डॉक्टर दवाई रिकमेंड केलकनि हेँ जे खाउ। रिकमेंड केलकनि हेँ जे अहाँ खाउ। आइ रहिका आ कपिलेश्वर मिला कऽ हमरा बुझाइए जे 8-10 क्विंटल से सेब नारंगी बिकाइ। कमे कहै, बेसी है। बेसिए, सब फल लऽ लेबै, केरा 20टा तेरा। 25टा दुकान रहिका में है, 25टा दुकान कपिलेश्वर में है। अगर बच्चा नहि पढ़े तऽ ओकर की इलाज? मारि। कथीसँ? छड़ी, खजूरक छड़ी। आब काकाजी, आबके की उपाय छै? आब तऽ लोक समझाबै छै, बुझबै छै। समझाबै छै, ओकरा टॉफी दै छै, ओकरा बिस्कुट दै छै, ओकरा लोभ दै छै जे केना ओ बच्चा रास्ता पर आबै, डेवलप करत। आ जँ कोनो आदमी एहन करितो छै जे, तऽ ओ जघन्य अपराध करे, ओहिसँ बच्चा बनै छै, डराइ छै बच्चा। हमरा तऽ याद अइ जे बाबू जाथिन डेली साइकिलसँ डेरा पर दादाजी लग, तऽ साइकिल रखथिन, साइकिल रहनि तऽ साइकिल रखथिन आ बाबू विदा होथिन 4 बजेमे आ आबथिन 8 बजे 9 बजे राति। तऽ हमसब नये साइकिल खरीदने रहियै, बाबू खरीदने रहथिन, सिखने रही हम, खरीदने बाबू तऽ पहिने सिखने रही। तऽ साइकिल लऽ कऽ दुर्गा स्थान चलि गेलहुँ, नवका जे सिखल रहै छै ओकरा बेसी उमंग रहै छै ने। हँ, ओ जे आबी तऽ ओहि दिन मारि निश्चित लागै, ठोकाइ हेबे टा करे। ठोकाइ हेबे टा करे। आ जे हाथ में पेलहुँ तही से लागैत हेतै ने, पहिले जमाना में तऽ ई सब रहै नहि। बाबू सब बुझबो नहि करै छलखिन कोन चीज सब मारै छी।